राम हरे राम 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 हरे हरे। जय जानकी, जय मिथिला। अपने तमाम मिथिलांचलवासी के एक बेर राधे राधे कहि देबऽ चाहै छी और अपनो सब राधे राधे के एक बेर नारा लगाओ, जय जयकार करू। और स्क्रीन पर एखन अपने सबके देखाई देल हैत जे कीर्तन भजन में लीन कतेक मिथिलांचलवासी छथिन। और ई जे कीर्तन अपने सब एखन स्क्रीन पर देख रहल छियै, ई कीर्तन अहाँ सबके बता दी जे महाराष्ट्र के इको विलेज छोटा वृंदावन के नाम से पहचानल जाइ छै। और एहि मंदिर के खासियत बता दी, एहि वृंदावन के खासियत बता दी जे देश और विदेश से तमाम लोग एतऽ आबै छथिन दर्शन करे के लेल। और अहाँ के बताए दी जे अहाँ के जेपी भाई के पूरा देश दुनिया में जाने वाला लोग सब छथिन, समर्थक सब छथिन। एहि क्रम में महिनाम गांव के आनंद झा भैया छथिन जे मिथिला से दूर महाराष्ट्र में रहै छथिन और काफी भक्ति भाव में लीन रहै छथिन। और हमरा हुनका तरफ से फोन आयल, इनवाइट आयल जे जेपी भाई मिथिला से अहाँ दिल्ली एलहुँ हन तऽ दिल्ली से महाराष्ट्र आबू और महाराष्ट्र में अपने के हम छोटा वृंदावन घुमाबऽ चाहै छी। लेकिन अहाँ सबके बता दी जे टाइम के अभाव में हम नहीं जा पेलहुँ और भैया के कहलियन भैया एखन नहीं आबि सकै छी, हम दिल्ली में छी और भैया हमरा यदि अपने वृंदावन जा रहल छी प्रभु के दर्शन करे के लेल तो हमरो ओतऽ से वीडियो बना कऽ भेजब ताकि हमहूँ दर्शन कऽ लेब और हमर दर्शक जे छथि, फॉलोअर्स जे छथि, ओहो दर्शन कऽ लेता और अपन श्रद्धा व्यक्त करता। और देखबे करै छियै स्क्रीन पर जे कोन रूपे आनंद भैया सब पूरा परिवार के संगे, पूरा अपन गुरु महाराज के संगे, पूरा समर्थक के संगे, पूरा भक्त के संगे झूमैत कीर्तन करैत छोटा वृंदावन पहुँचलखिन हन और दर्शन केलखिन और दर्शन कऽ कऽ हमरा वीडियो भेजलखिन जे स्क्रीन पर अपने सब देखैत हेबै। हमहूँ बहुत खुश छी जे हम मिथिलासँ छी, लेकिन मिथिलासँ बाहर जे आनंद भैया सनक व्यक्ति सब रहै छथि महाराष्ट्रमे, भैया कहू जे और हमर दोस्त सब छथि दिल्लीमे, बेंगलोरमे, राजस्थानमे, गुजरातमे, ओ तमाम गोटे हमरा एतेक प्यार करै छथि, एतेक आशीर्वाद दै छथि और हुनकर सबके हमेशा रहै छै कि जे जेपी में बदलाव होय, जेपी के व्यवहार में बदलाव होय। और एही के नतीजा छै जे देखबै एखन हम गाली गलौज शो बंद कऽ देलहुँ, तमाम प्रकार के जे आलतू फालतू काज छलै ओ बंद भऽ गेलहुँ और हमहूँ राधे राधे जप केनाइ आब शुरू कऽ रहल छी, राधे राधे के शरण में जा रहल छी। तो हम चाहब अहूँ सब जोर से एक बेर नारा लगाओ, श्रीमन नारायण राधे राधे, राधे राधे, राधे कृष्णा, राधे राधे। और एहि वीडियो के शेयर करू। और हम आनंद झा भैया से कहबन, भैया एनाहिते यदि अपने हमेशा धर्म स्थल के जे छै से घूमे के लेल जाइ छियै, दर्शन करे के लेल जाइ छियै, तऽ एनाहिते हमरा वीडियो बना कऽ भेजू, आशीर्वाद दिअ, ताकि हमर जे मिथिला के दर्शक छथि, जे मिथिला से बाहर नहि जा पाबै छथि घूमे के लेल, ओ जेनाहिते हमर जानकी न्यूज के नाम से चैनल छै, जेनाहिते भक्ति भाव वाला चैनल छै, तेनाहिते यदि अपने हमरा पर आशीर्वाद देबै और भक्ति वीडियो बना कऽ देबै तऽ हमर दर्शको देखथिन और भक्ति में लीन हेथिन। तऽ तमाम मिथिलांचलवासी के कहबै वीडियो के शेयर करू और अपन आशीर्वाद हमरा सेहो दिअ। बहुत बहुत धन्यवाद।